हम चंद्रमोहन झा परवा, परवा जयनगरसँ पूरब एकटा गाम आओर अपन गामक संग हम चंद्रमोहन झा परवा। बहुत दिनसँ अभिलाषा छल जे गेरुका स्नान मलेमासमे होइत अछि, एक बेर गेरुका देखी, किएक तऽ आइ धरि गेरुका नहि गेल छलहुँ। हम बिहारक राजगीरमे से मलेमासमे गेल रही, लेकिन मोनमे ई अबैत रहल जे मिथिलामे गेरुका छै जे ओहिठाम स्नान हुए। पता लागल एहि बेर जे कि जनकपुरेके समीपमे गेरुका छै, आओर ई भावना हमरा ततेक उत्कंठित कऽ देलक, एतेक भावना आबि गेल जे हम गेरुका स्नान करऽ आइ गेल छलहुँ। बहुत सुन्दर मनोरम जगह भेटल छै कि तऽ जे आइसँ 30-35 साल पूर्व जे हम तो देखने छलियै जे मलेमासमे हम गेल रही राजगीर, एखन ओहूठाम वो अवस्था छै। एकरा विकासक आवश्यकता छै, बहुत जरूरी छै। अगर ओहिठाम जे देखलहुँ तऽ मनोरम जगह छै, आमक गाछ सब छै, प्राकृतिक सौन्दर्य सब भेटल। मुदा जँ ओहिठाम बरखा आबि जाय, कोनो अन्हर बिहाड़ि आबि जाइ छै, तऽ लोक कतऽ ठाढ़ हेतै, से एकटा समस्या बुझायल जे लोक कतऽ जेतै। तकर ओहिठाम घोर अभाव छै। अपार लोक छलै ओहिठाम। संगममे के लेल से जगह छै, संगम छै, दूटा नदी मिलै छै। ओहिमे कहलनि जे कांतवा आ उत्तर वाहिनी ओहिठाम संगम छै और ओहिठामसँ ओकर गेरुका नाम पड़लै। ई चीज तऽ बा इतिहास वेता या जे धर्मशास्त्र के छथिन ओ विशेष कहता, लेकिन हम ई बुझै छी जे चंदा झा जे लिखलखिन हेँ जे मिथिला के चौहद्दी जे गंगा बहत जनिक दक्षिण दिश पूर्व कोश की धारा, उत्तर बहत दक्ष पश्चिम बहत गंडकी, उत्तर हिमवत बल विस्तारा, ई जे चीज छलै से मिथिला छलै। हमरा बुझाइया जे तत्कालीन जे समय छलै तऽ मिथिलाके जे मलेमासके मेला छलै, मलेमासक जे स्नान छलै, ओ मिथिलाके क्षेत्रक एहि लोकक से स्नानक क्षेत्र इएह गोरिके छलै। हैत भऽ सकैए 1816-14मे कहै छी जे कि भेलै समझौता, तऽ उम्हरका लोक उम्हर जाय लगला राजगीर, आओर इम्हरका लोक इम्हरे करऽ लागल होइ। ओना एहन बात नहि छै, इम्हरको लोक जाइ छथि, उम्हरको लऽ कऽ अबै छथि, लेकिन बहुसंख्यक जे छै से उम्हरका चलि जाइ छथि राजगीर। लेकिन एहिठामके जे देखलहुँ हेँ से अपार भीड़ और बहुत मनोरम स्थल। जँ उम्हरका लोक अबै छथि तऽ ओ जनकपुरमे रहता, ओहिठाम जाकऽ रहता। ओहिठाम होटल नहि छै, धर्मशाला नहि छै, लेकिन जनकपुरसँ बहुत दूर नहि छै, 5 किलोमीटरसँ 6 किलोमीटर हेतै, हमरा होइए इएह बहुत हेतै, किएक तऽ आधासँ पौन घंटा से बैटरीवला से जो छै ई रिक्शा, ताहिसँ ओ समय लगै छै। तैँ बहुत सुन्दर छै, लेकिन एहिपर सरकारके ध्यान देब, नेपाल सरकारके या आब तऽ मधेश सरकार कहै छियै, तऽ मधेश सरकार जे छै एहिठामका, हिनका ध्यान देब आवश्यक अछि। किछु रोड देखलहुँ हेँ जे उम्हरेसँ बनैत आबि रहल ये, मुदा जनकपुरसँ जे विदा भेलहुँ हेँ पिरारी चौकसँ, तऽ एखनो रोडक दुर्दशा कनि बेसी छै, आगू जाकऽ बनैत आबि रहल छै। तेँ हमरा बुझाइए जे सरकारके एहिपर ध्यान छनि, बढ़बऽ चाहै छथि, लेकिन ओहिठाम एहि तरहक व्यवस्था होइ जे बाहरसँ जे लोक आयल, आइ भारतसँ अबै या अन्य अन्य जगहसँ कतहुसँ लोक अबै छथि, तऽ ओहिठाम आखिर बैस सकैत, किछु काल रहि सकैत, एहन व्यवस्था भेनाइ आवश्यक छै। आओर अनुभव, हम स्नान जखन केलहुँ तऽ जखन कि नदी कोनो बड विशाल नहि छै, नदी छोट जकाँ बुझा रहल यऽ, लम्बाइ छै, गहीर छै, लेकिन एखनो भरि छाती पानि से ओहिठाम हमरा बुझै आओर नीक जकाँ ओहि संगम स्थल पर स्नान कयल अछि, एकदम निर्मल। हम जखन स्नान केलहुँ हेँ तखन निर्मल जल छलै, मुदा जे लोक, कारण हम ओहिठाम 7 बजे स्नान कऽ लेने छलहुँ। आब भऽ सकै छै लोकक जे आओर औतै तऽ विशेष होइ, लेकिन एकटा चीज छै, एहिपर सरकारके सेहो ध्यान देबऽ पड़तनि, किया तऽ देखलियै जे जल जे छै से अस्थिर छलैया, बहाव पूरा नहि भेटलै। एकर मतलब कतहु आगू ओकर व्यवस्था ठीक नहि छै। एहिमे कनि सरकारके अपन बुद्धिक सेहो प्रयोग करऽ पड़तनि जे कोना एकर आओर जल ठीक रहै, किया तऽ हमरा होइए जखन एतेक अपार लोक दर्श स्नान करता तऽ भऽ सकै छै जे कनि गन्दगी हेतै, ओ गन्दगी नहि होइ, जल बढ़ै, ताहिके लेल ध्यान दैत हमरा बड्ड नीक लागल। हँ, आओर हमर 40-42 सालसँ जनकपुर अबैत रहलहुँ साहित्यिक गोष्ठी या कोनो चीजमे, मुदा आइ धरि हम गोरिका नहि गेल छलहुँ, से स्नान केलहुँ हेँ। वस्तुतः हम बहुत बहुत खुश छी, बड़ प्रसन्नता भेटल। जानकी जीके दर्शन, एक पंथ दू काज। जनकपुर आयब तऽ सबसँ जँ भारतके लोक छै तऽ बुझाइ छै जे विदेश भ्रमण भऽ गेल। दोसर भऽ गेल जे जानकी जीके दर्शन भैया, राम जानकीके दर्शन भऽ गेल, तऽ ई एकटा पुण्य मलेमासमे। आओर तेसर जे गोरिकाके स्नान भेल। हम अपना आपके जनकपुरमे आबि कऽ बहुत हर्षित छी, बहुत प्रसन्न छी। आओर हम ई जे अपने सुजीत जी आइ भेंट भऽ गेला, हम हिनको चैनलके बहुत बहुत बधाई दै छियनि, शुभकामना दै छियनि। जय मैथिली, जय मिथिला, जय।